प्रणाम मिथिला। ई पौधा के तऽ चिन्हते हेबै, सदाबहार नामसँ प्रचलित अछि आओर एकरा इंग्लिशमे पेरिविंकल प्लांट कहै छै। पेरिविंकल फ्लावर नाम एकर फूलके छै। तऽ ई तीन कलरमे पायल जाइत अछि, गुलाबी, बैंगनी आओर सफेद। तऽ जते सुन्दर ई पौधा अइ ने, ततबे मतलब ओहूसँ ज्यादा कहि सकै छी अहाँ, लाभकारी गुण एहिमे भरल। एकर जड़िमे, पातमे, फूलमे मतलब एते लाभकारी गुणसँ भरपूर अइ ने ई। आओर एहिसँ एते बीमारी क्योर होइए की कहू, heart health, brain health, skin health, BP, sugar, digestion, एते चीजके क्योर करै छै ई। एकर सही मात्रामे लेनाइ एकरा बड्ड जरूरी छै। हँ, स्पेशली एकरा प्रेग्नेंट लेडी आओर फीडिंग मदर नहि लेती। तऽ मतलब की कहू, ओना हम ई वीडियो, ई फ्लावर सब घरमे या देखबै रोड फुटपाथ साइडमे इजीली अहाँके देखऽ लेल भेट जायत। लगभग लोग हर घरमे ई प्लांट हेबे टा करत। आओर एकर केयरिंग ज्यादा टफ नहि होइ छै, बहुत इजीली मतलब एकर केयरिंग रहै छै। तऽ मतलब एहिमे जे पायल जाइत अइ ने एल्कलाइड विनक्रिस्टीन आ विनब्लास्टीन, से कैंसरके कोशिकाओके नहि बढ़ऽ दै छै, से कैंसरोमे क्योरिंगके काज करै छै। एकर काढ़ा पी लिअ या फेर एकर मतलब फूलके, पातके अहाँ पीस कऽ मतलब एज अ मतलब काढ़ा या चाय पीबू तऽ ओहो बहुत बेनिफिशियरी रहै छै। आओर जेना स्किन पर अहाँके किछु प्रॉब्लम अइ, एक्नी वगैरहके या फेर स्किन डिजीज अइ, ओहू पर एकर पेस्ट बना कऽ ने अप्लाई करबै ने फेस पर, तब रिजल्ट अहाँके अपने पता लागि जायत कते बेनिफिट अहाँके भेल हए। आओर सेकेंडली मतलब ऑल इन वन अहाँके ई कहू तऽ बेनिफिट ही बेनिफिट छै ई प्लांटसँ। तऽ जरूरसँ जरूर अहाँ सब ई प्लांट अपना घरमे जरूर लगाउ आओर भोरमे भऽ सकै तऽ चारि पत्ती जरूर चबाउ।